बिहार के माननीय मुख्यमंत्री श्री लुट्टिस बाबू के यह ख्वाहिश छनि जे एनडीए के बदला यूपीए में उड़हर मतलब शामिल भऽ जाय, तऽ हमसब जे छै से हुनका पूर्ण समर्थन करे के लेल तैयार छियनि। हाँ हाँ, हमहूँ सब मुख्यमंत्री श्री लुट्टिस कुमार जी के समर्थन करबाइन। ओना मुख्यमंत्री जी एनडीए किया छोड़ऽ चाहे छथिन? अरे भाई, यूपीए महागठबंधन में ई मंत्री श्री चरणजीत सिंह चौहन्नी जी नहीं छथि? हाँ हाँ, जिनकर शायर सनी लियोनी जेना सुंदर लागे छनि वएह ने यार। हुनके शायर पर मुख्यमंत्री श्री लुट्टिस बाबू फिदा भऽ गेल छथिन। राव बाय। आब मुख्यमंत्री जी के पूर्ण इच्छा छनि जे हुनकर साइड से बियाह करे करऽ चाहे छथिन, चाहे एहि के लेल सरकार किया ने खसि पड़े सार के। ओना तपस्वी यादव कोनो खराब नेता नहीं छथिन यार, हुनका सने गठबंधन केनाइ सेहो ठीके रहते। अरे लेकिन हुनकर कोनो ठीक नहीं छनि ने यार। किया से? एखन तपस्वी यादव संगे छथिन आ फेर एनडीए में कोनो मंत्री के साइर पसंद आबि जेतनि तऽ फेर पलटि जेथिन। यार बात तो तोहर सही छौ, भरोसा लायक इंसान नहीं छथिन ओ। अरे यार 5 साल में 5 बेर पलटि गेलखिन यार, आ 5टा बियाहो केलखिन हैं। आ ऊपर से एखन कार्यकाल बचले छनि हुनकर यार, एखन कए बेर और पलटथिन कोनो ठीक छै? पूरा बिहार में पलटू राम नाम से पुकारऽ लगलनि हैं यार सब जे छै से मुख्यमंत्री जी के यार, अब की कहियो हम। अरे भाई काल्हे के बात छै, आब तू देख लही काल्हो बिहार विधानसभा में चारू कात से विधायक सब कहै छलनि ए पलाट, आ ई कह के नुका जाइ छलै टेबुल तर में यार, की कहियो विधायक सब। रोबे कोन विधायक यो? अरे मगध के तरफ के विधायक सब छलै यार, सार सब पलटू पलटू कह के टेबुल तर में नुका जाइ छलै यार। मुख्यमंत्री जी काल्हि परेशान भऽ गेल रहथिन कि कोन विधायक कहि रहल है पलटू पलटू। स्पीकर साहब के पते नहीं चललनि जे कोन कोन विधायक सब एना जे छै से मतलब बाजि देलकै। नहीं यार की कहियो, मुख्यमंत्री जी तऽ परेशान भऽ गेल रहथिन विधानसभा में काल्हि। आब जे भी छै आखिर मुख्यमंत्री श्री लुट्टिस बाबू बिहार के शान छथिन यार, समर्थन देवे पड़तै सरकार बनाबै के लेल। प्रणाम विधायक जी। प्रणाम प्रणाम, अपने के भेलियै? नहीं चिन्हला? हम अमेरिका से एलहुँ हैं, golden book of world record से एलहुँ हैं। वर्ल्ड रिकॉर्ड सा? लेकिन अतः कियो वर्ल्ड रिकॉर्ड नहीं बना रहल छै। बना नहीं रहल छै, बना चुकल छै वर्ल्ड रिकॉर्ड। के हमरा सबके पतो नहीं अछि आ बिहार में कियो वर्ल्ड रिकॉर्ड बना रहल छै। ओना बनेलकै ये के वर्ल्ड रिकॉर्ड जकरा अहाँ वर्ल्ड रिकॉर्ड के दर्जा देबऽ चाहै छियै? अरे भाई, बिहार के मुख्यमंत्री श्री लुट्टिस कुमार जी वर्ल्ड रिकॉर्ड बनेलखिन है ना। कथी में मुख्यमंत्री जी कथी में वर्ल्ड रिकॉर्ड बना लेलखिन भाई? पलटे में मुख्यमंत्री जी पलटे में नाम रिकॉर्ड बनेलखिन है ना, तो हुनके नाम golden book of world record में नाम दर्ज करे लेल हम सब एलियै। बात तऽ अहाँके सही अछि यार, जतेक मुख्यमंत्री जी पलटि गेलखिन हैं दुनिया में ओतेक कियो ने पलटल छै यार। सही बात छै, सही बात छै, वर्ल्ड रिकॉर्ड तऽ बनै छै यार मुख्यमंत्री जी के लेल। ओना मुख्यमंत्री जी कतौ देखा नहि रहल छथि आइ काल्हि, अहाँ सब गौर नहि कऽ रहल छियै एहि बात के, कतौ नहि देखा रहल छथिन मुख्यमंत्री जी। की रे खकरे, तू एतऽ की कऽ रहल छै? हाय, अहाँ सब एतऽ बैसल छियै आ ओतऽ बिहार विधानसभा में मुख्यमंत्री श्री लुट्टिस कुमार जी के स्पीकर साहब संगे मारपीट भऽ गेलै। ई की कहू यार? विधानसभा में रहो? अरे हो यार, तू सब एतऽ बैस कऽ की कऽ रहल छी? लेकिन मारपीट किया भेलै यार? स्पीकर साहब मुख्यमंत्री जी के मारलखिन किया से नहि बुझलियै बात? अरे मुख्यमंत्री जी बार बार पलटि जाइ छथिन, वएह दुआरे स्पीकर साहब के तामस उठि गेलनि। कहै छलखिन जे एक जगह पर तोरा पोन स्थिर नहि रहै छौ। रौ पाइ। हे, वएह भीड़ के फायदा उठा कऽ विपक्षी दल के विधायक गण सब सेहो मुख्यमंत्री जी पर हाथ साफ कऽ लेलकै यार। रौ पाइ। ओना मुख्यमंत्री जी छथिन आइ काल्हि कतऽ देखा नहि रहल छथि। वएह तऽ हमहूँ सब काल्हिसँ ताकि रहल छियनि, पता नहि कतऽ चलि गेलखिन सरकार खसा कऽ। तपस्वी यादव के घर पर देखली ने तू सब? हुनके घर पर हेथिन ने एखन, हुनके सने गठबंधन करबाक छै तऽ हुनके घर पर हेबाक चाही जे छै से। अरे चप्पा चप्पा ताकि लेलियै, कतौ नहि छथिन मुख्यमंत्री श्री नीतीश कुमार जी। ऐं यौ, अहाँ सब किनका ताकि रहल छियनि? अरे हम सब मुख्यमंत्री श्री नीतीश कुमार जी के ताकि रहल छियै यार, पता नहि कतौ भागि गेलखिन। बिहार के सरकार खसा कऽ अपने पार भऽ गेलखिन कतौ। हे यौ, ओतऽ फ्लाइट पकड़ि कऽ दिल्ली चलि गेला प्रधानमंत्री बनय लेल। बेल आइकन जरूर दबा दियौ। लास्ट टाइम जे पोस्ट केने रही तऽ ओहिमे हम कहने रही अहाँ सब अपन अपन गामक नाम लिखू जकरा हम वीडियोके अन्दर जिक्र करब। तऽ किछु लोक सब अपन अपन गामक नाम लिखलथि हँ, तऽ ओहिमे सँ हम किछु कमेंट्स पढ़ि रहल छी। कृष्ण कुमार कौशल जी कमेंट केने छथि ग्राम पंचायत नवादासँ, आओर मोहम्मद ताज हसन जी नाजिरपुर तऽ बगलेमे अछि ओ हमर। राजन झा केने छथि डुमरासँ, आओर कार्तिक झा जे छै से सुपौल जिला पर वीडियो बनाउ। बिल्कुल भाइ, सुपौल जिला पर बनायल जेतै वीडियो। ओम प्रकाश मिश्रा ब्रह्मपुर जिला दरभंगासँ, आओर भौर गाँवसँ प्रवीण जी आओर संतोष जी छथि अडराहा गाँवसँ, धनिक लाल जे छथि बाबूपालीसँ जे छै से, आओर हिमांशु सिंह ठेंगहासँ, गणपति जी छथि आगाज जोगियारसँ, आओर विकास कुमार साह जे छथि से माँझी, पंकज जी छथि झंझारपुरसँ जे छै से, आओर ज्योतिष कुमार झा छथि फेर सुपौलसँ जदिया गाँवसँ सुपौलसँ, आओर आनन्द झा जे छथि से मधुपुरा गाँवसँ छथि मधुबनी बिहारसँ, आओर शिवा गामसँ शिवम कुमार, आओर गुरमाहा गाँवसँ शुभम कुमार। शिवपट्टी तऽ बगलेमे छै यौ तेजस बाबू, तेजस बाबू शिवपट्टीसँ, आओर सुभाष राजपूत जी कुंवर सुभाष जे छै से, रोहित जी छथि शिवरामसँ आओर थाना बहेरा सौराठ गाँवसँ रोशन साहू छथि, बहुत फेमस गाँव छै यौ रोशन बाबू सौराठ। हेमकान्त ठाकुर छथि बहेरीसँ, आओर हीरालाल जी छथि कचुब्बीसँ, आओर मोहम्मद राहुल जी छथि अयाची नगर सरसब पाही चिकना। सिद्धार्थ शेख शंकर झा छथि चिकनासँ, आओर मोहन राज सिंह खजौली मधुबनी, आओर कमलेश तिवारी, रमेश झा राढ़ी गाँवसँ छथि, गायत्री सिंह चन्द्रडीह चन्द्रडीहसँ छथि, मधुबनिएमे छै कि यौ गाँव ई। भैरव जी छथि मिर्जापुर बसहा गाँवसँ, आओर सुनील जी धकजौरी धकजौरी गाँवसँ, आओर राज ऋषिकान्त जी छथि परसासँ, हेमन्त सिंघानिया गाँव ग्राम गंगा प्रसाद सिटनाबाद सहरसासँ इहो छथि। सहरसासँ बहुत लोक छथि, सहरसाके लोक सबसँ निवेदन जे शेयर करी। सत्येन्द्र लाल कर्ण भी छठुआसँ छथि, आओर खजौलीसँ अजीत सिंह, अजीत बाबूके तऽ चिन्है छियनि, मिन्टू कप्पर जे छै से परिगामा, आओर सोनू राय घनश्यामपुर मुजफ्फरपुर। बहुत लोक कमेंट केने छथि, तऽ सभक कमेंट जे छै से पढ़नाइ पॉसिबल नहि अछि, तऽ हम ज्यादासँ ज्यादा कमेंट एहिमे पढ़लहुँ हेँ आओर अगिला वीडियोमे पढ़ैके कोशिश करब, सभक गाँवके नाम लैके कोशिश करब। लौकही जे छै से दरभंगासँ, आओर निधि जी छथि समालिया, समालिया गाँव कतऽ छै यौ? दरभंगामे। ज्योति आजाद यादव जी कीर्तिपुर। चलू अगला वीडियोमे अहाँ सब वीडियो शेयर कऽ दियौ अगला, आओर अपन अपन गामक नाम कमेंट करी। हम अगला वीडियोमे सेहो अहाँ सबके गाँवके नाम जे छै से पढ़ैके कोशिश करब। बहुत बहुत धन्यवाद अहाँ सब।